मौसम पूर्वानुमान महाशाखा एहि वर्षके लेल अनुमान केने रहै जे सरदरसँ बेसी वर्षा देश भरि हेतै, जे अनुमान पूर्णतः गलत साबित भेलै। मौसम पूर्वानुमान महाशाखाके ओ अनुमान किछु स्थानके लेल तऽ सटीक बैसबो केलै, मुदा मधेशके लेल खास कऽ कऽ बिल्कुले गलत साबित भेलै। किया तऽ मधेशमे अखन पानिके हाहाकार मचल छै। वर्षा नहि भेलाके कारणसँ एक एक बूंद पानिके लेल एतुका किसान, एतुका स्थानीय तरसि रहल छथि बरसातके पानिके लऽ कऽ खास कऽ कऽ। मुदा आखिर एना किया भेलै? किया तऽ सबसँ बेसी परेशानी तखन जाकऽ भऽ रहल छै जे मौसमविद सब अनुमान करै छथिन जे पानि पड़तै, मुदा जखन पानि नहि पड़ै छै ओहिके बादमे हुनका सबके परेशानी आओर बढ़ि कऽ चलि जाइ छै। मौसमविद सबके अनुमान अनुसार बादलो लगै छै, मुदा पानि नहि पड़ै छै, जाहिके बादमे ई आक्रोश स्थानीय सबमे सेहो देखल जा रहल छै जे नेपालक मौसमविद सब फेल साबित भऽ रहल छथिन, जे आक्रोश सहजै सामाजिक सञ्जाल सबमे सेहो देख सकै छी। मुदा जखन बात कयल जाय मौसमविद सबके सेहो अपन अलगे तर्क छै। मौसमविद सब कहै छथिन जे गलत सूचना प्रवाह आ बूझऽ के जे दृष्टिकोण छै ओ फरक दृष्टिकोण के कारणसँ सेहो एहन स्थिति के सृजना भेल छै। हुनकर सबके कथन छै जे विश्व के कोनो स्थान में मौसम पूर्वानुमान 100% सही नहि होइ छै। ई बात नेपाल में सेहो लागू होइ छै, जखन कि नेपाल के मौसम विभाग लग में, मौसम पूर्वानुमान महाशाखा लग में स्पेसिफिक टाइम, स्पेसिफिक एरिया सहित के जे मौसम संबंधी अध्ययन करऽ के लेल साधन स्रोत जे हेबाक चाही से साधन स्रोत आ जनशक्ति के अभाव छै। मौसमविद सबके सेहो अपन अलगे प्रकार के पीड़ा छै। हुनकर सबके जेना नेपाल के जे जल तथा मौसम विज्ञान विभाग छै ओहि विभाग अंतर्गत एकटा मौसम मौसम पूर्वानुमान महाशाखा छै, जे मौसम पूर्वानुमान महाशाखा प्रत्येक दिन मौसम के विषय में जानकारी करबैत आबि रहल छै। जेहे वएह मौसम पूर्वानुमान महाशाखा एहि वर्ष सरदरसँ बेसी वर्षा हेतै अनुमान केने छलै, मुदा वर्षा नहि भेला के बाद में एतुका स्थानीय में आक्रोश छै, खास कऽ कऽ मौसमविद सबके लेल। जखन कि मौसमविद सबके कथन छै जे नेपाल में स्वतंत्र मौसमविद सब सेहो बहुत बेसी संख्या में भऽ चुकल छै, वएह मौसमविद सबके अनुमान के आधार में गलत सूचना सेहो प्रवाह भऽ रहल छै। वएह सूचना के कारण सँ भ्रम के सृजना भेल। मौसम पूर्वानुमान महाशाखा के आक्रोश से मौसम पूर्वानुमान महाशाखा कहै छै जे स्वतंत्र मौसमविद सबके गलत अफवाह पर विश्वास नहि करी। ओना मौसम पूर्वानुमान महाशाखा इहो कहै छै जे एहि बेर के लेल जे अनुमान कयल गेल छलै ओ सही छलै, मुदा एहि बेर के मौसम किया एहन परिवर्तन भेलै ई अध्ययन के विषय छै। एहि बेर आन वर्ष में जे कहल जाय तऽ मौसम पूर्वानुमान महाशाखा कहै छै जे निम्बो स्टार्स क्लाउड जे होइ छै ओ बेसी संख्या में वर्षा करबै छै। निम्बो स्टार्स क्लाउड देश भरि के कोनो स्थान में एहि बेर नहि पड़ल छै। निम्बो स्टार्स क्लाउड के अर्थ होइ छै जे एहन बादल जे बादल एकै स्थान में बड़का संख्या में पानि पड़बै छै, संग संगे लंबा समय धरि सेहो पानि पड़बै छै आ लंबा क्षेत्र ओ लै छै। मुदा एहि बेर ई बादल नहि देखल गेला के कारण सँ लंबा वर्षा नहि भेल अनुमान कयल जा रहल छै। जे अध्ययन के विषय छै जे एहि बेर ई बादल नेपाल के आकाश में, नेपाल के वायुमंडल में किया नहि लगलै। संगे एहि बेर के जे वर्षा भऽ रहल छै ओ आइसोलेटेड वर्षा छै। आइसोलेटेड वर्षा अर्थात किछु स्थान में मात्र वर्षा हैब आ बेसी स्थान में वर्षा नहीं हैब। जे एहि बेर के पानि पड़ऽ के जे प्रणाली के देखल जाय तऽ एहि बेर नेपाल में आइसोलेटेड वर्षा भेल छै। ओना कतेक गोटे के इहो कथन छै जे की एहि बेर के मानसून अहिना बीत जेतै, तऽ बीतल वर्ष के बात के याद करऽ पड़त। बीतल वर्ष आश्विन 11 आ 12 गते बड़का संख्या में पानि पड़लै। पानि मात्रे नहि पड़लै, देश भरि के बहुतो स्थान में बाढ़ि सेहो आयल रहै, जाहि के बाद में करोड़ों के जनधन के क्षति पहुंचल रहै। आ जे बात नहि बिसरक चाही, एहि हिसाब से देखल जाय तऽ मानसून अखनो बाकी छै। भऽ सकैए जे मधेशोमे मानसून अपन अन्तके समयमे अपन विकराल रूप देखा सके, तैँ ओहि समयमे सचेत हैब आवश्यक छै। ओना ई जे पानि नहि पड़लाके बादमे मधेशमे खास कऽ कऽ जे मधेश अन्नके भंडार क्षेत्र छै ओ रौदी पड़ि गेल छै, धान रोपनी सब नहि भेल छै, अन्नके कमी भऽ सकैए। एहि बातके ध्यानमे रखैत सरकारके पानिके भरोसा नहि कि सिंचाई केना उपलब्धता हेतै, सिंचाईके धान केना रोपनी भऽ सकैए, ताहि दिशामे ध्यान देबाक चाही।